बौआ, आइसँ दुर्गा पूजा शुरू छै, कनि नहा सुना लऽ, बुझलक? ओना तऽ नहिए नहाइ छह अनदिना। हँ, आ कनि मुँहपर जे छै से कनि जे, हँ, पाउडर ताउडर सेहो लेप ले। बड्ड कारी मुँह भऽ गेल छौ। की भेलै हौ? किया एतेक पान काबू तूहू जे छै से मतलब धऽ कऽ उधियेने छक बच्चाके? आँय, नहेबे सुनेबे नहि करै छै महाराज, इहो कोनो तरीका भेलै हौ? आँय, जहिया तहिया देखियौ जे इम्हर उम्हर बौआइत छिछियाइत रहत, कहबै जे कनि नहा ले सुना ले। आब देखियौ, आइसँ दुर्गा पूजा छै, कनि कमसँ कम नहा सुना कऽ कनि पूजा पाठ करत। आँय, भोरे भोरे फूल तूल तोड़ि लेत। अपन गाछक फूल एकरा सबके दोसर सब लऽ कऽ चलि जाइ छै तोड़ै। आब एकरा सब लग पूजाके फूल नहि रहै छै, बुझलियै? ई कहू, ई सब कोनो मनुखवला लक्षण होइ छै यौ? बाबा, ठीक छै, एखन बच्चा छै, कनि समय लगतै। आब तू तऽ बुझै छहक जे एकदमसँ एखनेसँ व्यापक बनि जाय। आँय हँ, आब कखन व्यापक बनतै? हमसभ एतबी टाके रहियै तऽ पूरा जे छै से 4 बजे पूरा गाँव छानि कऽ आ मायके 10-10 किलो फूल आनि कऽ दऽ दियै, बुझलियै? आ ओ बात अलग छै जे गरियाबै लोक बादमे से सुनियै। आब के ओहि सुनै लए रहत, बुझलियै? लेकिन आ एकरा सबके देखियौ, नहेबे नहि करै छै महाराज। ई कोन तरीका भेलै यौ नहि नहायवला? तऽ पूजा पाठके दिन छै, कमसँ कम भोरे उठत, कनि नहायत सुनायत आ भऽ जेतै। एतेक समझदार नहि भऽ जेतै तहन तऽ बड़के ने भऽ जेतै हौ। हँ, नहि, ताहि दुआरे कनि समझा रहल छियै। कनि अहूँ कहियौ एकरा जे कनि मनुष्यवला आदत जे छै से सिखतै, कनि कनि इंसान बनतै। हे बौआ, ठीक कहै छै बात, कमसँ कम सब देखन ध्यान कर।